काम के बाद अहाँ के जीवन के दाग छे क्रोध। क्रोध भी अहाँ के जीवन में दाग लगबै छै। अरे तू क्रोध से भी बचे के प्रयास करब, क्रोध नहीं करब, आइ से संकल्प लियो ना। बहुत सुंदर कबीर जयंती हेतै तब यदि शपथ ले लिए जे आइ से हम क्रोध नहीं करब, हमर आग्रह शपथ लिअ जे हम क्रोध नहीं करब, आ यदि क्रोध उठियो जाए तो आवेश में आबि के कोनो काम नहीं करब, हेतै ना? याद राखब अहाँ सब, क्रोध नहीं करब, आ क्रोध के आवेश आबि जाए तो आवेश में आबि के कोनो काम भी नहीं करब। अहाँ के जीवन में दाग नहीं लगते। ई चारिटा दाग से बचे के उपाय कबीर स्वामी एहि चारो दाग से बचल रहती। क्रोध अहाँ के जीवन में दाग लगा। एक बात श्रोता समाज ध्यान देबै, देखियो संत लोकनि के जीवन से चेतना लिअ केना क्रोध से बचे छथिन। एक बेर जाय बोला, बोलिए संत भगवान की जय। एकटा एकनाथ बाबा संत दक्षिण भारत में भेलखिन। एकनाथ बाबा संत भेला। देखियो हिनका में एकटा विशेषता रहे, हिनका क्रोध नहीं उठे। आ रहथिन गृहस्था आश्रम के बाबा, आ इनका क्रोध नहीं उठे, ई विशेषता रहे। तो जतऽ जाइत रहथिन इनकर सबसे ज्यादा मानता है, ऊंचा गति लगे। तो कुछ त्यागी बाबा सबके मन में ईर्षा भेलै, ई गृहस्थ महात्मा है, इसकी सबसे ऊंची गति लगती है, और हम लोग त्यागी बाबा हैं तो हमको नीचे बैठना पड़ता है। तो व्यवस्थापक सबसे पूछलखिन जी इसको ऊंची गति क्यों लगा दिया? तो कहलखिन सरकार इसमें एक विशेषता है कि इसको क्रोध नहीं उठता है। और एक बात हम सब संत के वेशभूषा से मात्र संत नहीं मान लेबे। संत में कम से कम दुईटा गुण होना चाहिए। दुईटा कौन कौन? माइंड आइस फैक्ट्री और पानी में शुगर फैक्ट्री। ब्रेन सी बर्फ के जब जगह शीतल और पानी में शुगर के जगह मिठास। शुगर माने चीनी। ये संत का एक नंबर का पहचान है। तो श्रोता समाज त्यागी बाबा से कहलखिन हिनका क्रोध नहीं उठे छै, परिवार में रहे छथिन तो बाल बच्चा हेतै, खेती गृहस्थी पारिवारिक काम होइत हेतै, तो हिनका क्रोध नहीं उठे छै। चलू तो एक बेर हिनका घर पर देखबै केना होइ छै। श्रोता समाज त्यागी बाबा सब एलखिन घर पर, तो ध्यान देबै श्रोता समाज, ई महात्मा जी अपन भजन ध्यान करै छला। बुझलहुँ कि नहीं? भजन ध्यान करै छला। हिनकर अपना जेहने महान संत छला, स्त्री तेहने करकसा छलै। ई हिनकर रूटीन रहे, 1 घंटा बैठ के ध्यान करै छला। स्त्री एलखिन, भंडार भऽ गेल रहे, 4टा गाड़ि पर अपभ्रंश सबसँ आ कहलखिन हे खा नहि लिअ तब अपन भजन ध्यान करैत रह, नहीं खेबै तऽ जाइ छी हम भोजन कऽ लेब। जे मन फुरलै गलत बात। महात्मा जी चुपचाप सुनैत रहला। बाद में स्त्री के नहीं रहल गेलै, ओ घर निपने या ओ नेने एलै देह पर उझल कहलकै कहै छियै खा लेला तऽ विधिर विधिर पड़ै। श्रोता समाज ध्यान देबै। तऽ ई बेचारा महात्मा सब आ बैठल छला, कहलकै देखै छियै आइ परिवार की बातचीत, पारिवारिक व्यवहारिक देखै छियै आइ बाबा के तऽ स्त्री देखियौ देह पर उझल देलखिन आ घोड़ा। तऽ ई महात्मा जी के देखियौ की कहै छथिन। अपना पत्नी के बोललखिन, कहलखिन एने आउ एने आउ। कहलकै की कहै छियै? कहै छी खाय लए नहि खेबै? कहलकै सुनू ना, भोजन तऽ करबे करबै, कनेटा बात सुनू ना। आ अहाँ तऽ आब अन्तर्जामी भऽ गेलियै। कहलकै अहाँ तऽ अन्तर्जामी भऽ गेलियै। कहलकै अन्तर्जामी केकरा कहै छै? कहलखिन अन्तर्जामी केकरा कहै छै? कहलकै अहाँ तऽ आब एकदम आ भविष्यवाणी जानऽ लगलियै। कहलकै से केना कर? कहलकै देखियौ हम तऽ एक बेर स्नान कऽ कऽ ध्यानमे बैठले रहियै आ हमरा मोन होइ छलै जे एक बेर आओर स्नान कऽ ली, गर्मी टाइम छै। आ से फेर हमरा मोन कहै छलै धौ आब नहियो करबै। आ एहि बातके अहाँ केना बुझि गेलियै जे घोड़ा आबिके हमरा देह पर ढारि देलियै, आब तऽ हमरा स्नान करे पड़तै। बाप रे, धन्यवाद अहाँके, धन्यवाद अहाँके, अहाँ हमरा मनके बात केना जानि लेलियै, धन्य छै। स्त्रीके बड़ी लाज। श्रोता समाज त्यागी बाबा सबके बड़ी आश्चर्य लागि गेलै। कहलकै इनका क्रोध नहि उठलै? बाप रे बाप। अच्छा इनका क्रोध उठेबै, हमरो सबके संकल्प ले लिए जे आइ बाबा के क्रोध उठेबै। केना उठेबै? ई बाबा की केलखिन? एकनाथ जी महाराज, तू सुनियो श्रोता समाज, गेलखिन गंगा में स्नान करे ला। कहलखिन आप गंगे में जाइ छी, लगे में तऽ छै, स्नान कर। जब गंगा में से स्नान कर के लौटलखिन, ई त्यागी बाबा सब की केने छथिन तऽ एकटा दुष्ट के लागल छै, दुष्ट। और वो दुष्ट रहे मुसलमान शैतान, ओरा हिंदू साधु से कोन प्रेम, मां शैतान। श्रोता समाज ध्यान देवे, महाशैतान महाशैतान रहे। आ इनका कहल कि नहीं सुनो, ये बाबा जो गंगा स्नान करने गया है उसको तुम क्रोध उठा सकते हो? तऽ ई शैतान कहै छै हमरा कते देबै इनाम तऽ हम क्रोध उठा देबै। कहलकै 5000, लेकिन बाबा को तुमको क्रोध उठाना है, होगा? कहलकै होगा। कहलकै लेकिन 5000 रुपया लगेगा। कहलकै देंगे। ई बाबा जे स्नान कऽ के आबै छथिन, देखियौ क्रोध केना नहि उठतै यौ। ई बाबा जब स्नान कऽ के एलखिन हँ, ई शैतान की करै छै, देह पर खखार फेंक। स्नान कऽ के एलखिन हँ, देह पर खखार फेंक देलकै। क्रोध उठतै कि नहि यौ? यौ माता बहिन भाई बंधु, छियै केओ जे स्नान कऽ के आबि रहल छियै आ देह पर खखार फेंक दिया, क्रोध उठत कि नहि? श्रोता समाज है महात्मा से सीखो। ई महात्मा जी के क्रोध नहीं उठले, सोचे छै जे देह पर कहीं खखार मनुष्य फेंके छै, पागल हेतै, हाफ माइंड हेतै, तै फेंक देलक। एहि आदमी से की लागल रह, पागल आदमी से। आब जब फेंकिए देलकै थूक तऽ गाय पड़ला से छूटतै कि स्नान केला से? देह पर जे खखार फेंक देलकै तऽ झगड़ा केला से छूटतै ना, स्नान केला से? एहि महात्मा से केना ज्ञान सीखू। चलि गेलखिन स्नान करे ला, हिनका किछो नहि कहल। ई चंडलवा कहै छै हमरा बाबा पैसा नहि लिअ देथिन, 5000 रुपया हमरा आबैवला छै। कहलकै बाबा नहि लिअ देतै पैसा। श्रोता समाज ध्यान देबै, ई फेर स्नान कऽ के आबि रहल छै, ई शैतान फेर देह पर थूक फेंक देलकै। एक बेर लोग माफ करते, दोसरो बेर ई बाबा सोचे छै ना जान के नहीं फेंकने हेतै, ई तऽ पूर्वा हवा जे बहलै ना तऽ हमरा देह पर पड़ि गेलै। देख फेर स्नान करे लए चलि गेल। ई शैतान सोचे छै जे हम पैसा तऽ नहि छोड़बै, चाहे जए बेरमे एकरा तामस उठे। श्रोता समाज भरि दिन थूक फेकैत रहलै आ ई बाबा भरि दिन स्नान करैत रहलखिन। दिन में सैकड़ों बेर स्नान केलखिन, ई शैतान सैकड़ों बेर देह पर थूक फेकलक। बाद में श्रोता समाज शैतान के भी स्वभाव बदलल है। किया आदमी के रंग चढ़े छै संग से आ कपड़ा के रंग चढ़े छै रंग से। ई बेचारा भरि दिन थूको फेंकलक नहि तऽ किनका देब, संत के साथ ना। हिनकर विचार बदलल, कहलकै आरे हम केहन दुष्ट आदमी छियै जे हिनका पर सैकड़ों बेर थूक फेंकलियै।